आब तेसर सत्र पर हम आबि रहल छी। तेसर सत्रक विषय अछि मैथिली प्रकाशन, पत्र पत्रिका आ पत्रकारिता व्यवसायक स्थिति। एहिमे हम बजा रहल छियनि मनोज मिश्रा जी के, प्रतिभा ज्योति, विनीत उत्पल, रोशन झा आ विनोद कुमार झा सरकार। एहि सत्र के समाप्ति के बाद एकटा बहुत अपने से अनाउंसमेंट करऽ चाहै छी कि शॉर्ट फिल्म और ट्रेलर देखायल जाय। ओकरा लेल हमरा कनेक समय चाही, तऽ अपने सब बैसल रहब। इस सत्र के समाप्ति के बाद तो मैथिली फिल्म और एकटा ट्रेलर देखायल जाय। एहि सत्र के संचालन विषय फेर से पढ़ि दै छी, मैथिली प्रकाशन, पत्र पत्रिका आ पत्रकारिता व्यवसायक स्थिति। तऽ सबसे पहिने हमरा पास एतऽ बैसल छथि मनोज मिश्रा जी। तऽ मनोज मिश्रा जी के संक्षिप्त सभक संक्षिप्त परिचय, ग्राम लोखा मधुबनी, सम्प्रति पत्रकारिता Amar Ujala, basically print media में छथि। समाज समाज कल्याण पत्रिका जे दिल्ली सरकार से निकलैत अछि, एहिमे हिनकर लेख प्रकाशित होइ छनि। ऑल इंडिया रेडियो में हिनकर कविता पाठ सेहो बहुत बेर भेल छनि। तऽ दोसर हम हमर विद्वान छथि तऽ विनोद झा सरकार, मधुबनी के छथि। स्वतंत्र स्वतंत्र लेखन संपादन में संपादन के काज करै छथि। और ई जे कार्यक्रम आइ भऽ रहल अछि ने, एकर सूत्रधार इएह छै। मतलब जे ओरिजिनल एकर परिकल्पना भेल रहै, ओकर बाद एकर कार्यान्वयन भेलै, केना होइ, केकरा बचाओल जाय, एकर प्रारूप की होइ, सभक सूत्र इएह छथि मेन आदमी। आइ जे प्रोग्राम भऽ रहल है सबटा विनोद झा सरकार के, मतलब हम बहुत बहुत आभार अपने के। ई तऽ बेस इएह तऽ बेस विशेष परिचय भेल। और देश कोश पत्रिका के संपादन करै छथि। राजनगर के बंगला, राजनगर बंगला उपन्यास के अनुवादक छथि। दूटा कविता संग्रह प्रकाशित छनि, महानगर में कवि और सवार कुसुम कामिनी। तेसर हमरा पास विनीत उत्पल जी छथि, ग्राम आनंदपुरा, जिला मधुपुर मधेपुरा, सम्प्रति असिस्टेंट प्रोफेसर छथि Indian Indian Institute of Mass Communication, Ministry of Information Broadcasting, Government of India, अखन जम्मू कैंपस में छथि। 2001 से लऽ कऽ 2015 तक 14 वर्ष पत्रकारिता केलनि दिल्ली में, राष्ट्रीय सहारा, दैनिक भास्कर, हिंदुस्तान आदि में। जामिया इस्लामिया यूनिवर्सिटी से पीएचडी केने छथि। 14टा किताब पोथी प्रकाशित छै। बेसिकली शोध में बहुत बेसी काज कर रहल छथि और साहित्य अनुवाद में साहित्य अकादमी पुरस्कार सेहो भेटल छनि। अंग्रेजी में सेहो लिखै छथि। एकटा बहुत पॉपुलर किताब हिनकर एलनि हेँ, Transforming Jammu and Kashmir, Governance, Development and Media. और अंतिम में हम छथि ज्योति मिश्रा, सॉरी, प्रतिभा ज्योति, सॉरी, प्रतिभा ज्योति। हिनकर नैहर छनि लोहा कपसिया, सासुर छनि डोंगरी, कुशेश्वर स्थान लग छै। संपत्ति में सीनियर जर्नलिस्ट छै। टाइम्स में द भारत चैनल के डिजिटल में काज करै छै। पत्रकारिता में 18 से 20 साल के अनुभव छै। प्रकाशित पोथी हिंदी में एसिड वाली लड़की बहुत पॉपुलर किताब छै, जाहि हिनका पुरस्कार भेटल छै। धन्यवाद। अपने सत्र के आरंभ कयल जाय। 40 मिनट तक समय अछि और ई सत्र संचालक एहिमे रोशन रोशन झा छथि। हिनकर परिचय पहिने काल्हि दऽ देने रही तऽ हम नहि दऽ। ठीक छै सर, बहुत बहुत धन्यवाद। जब सच पूछी तऽ हम एखन पत्रकार छियै। पत्रकारिता के तरफ जे हमर जे रुचि बढ़ल ओ मैथिलीए से। जखन हम 1998 मे दिल्ली एलहुँ, ओहि टाइम पर एकटा मैगजीन निकललै मैथिलीमे, मैथिल जन। शायद किछु गोटे परिचितो है ओहिसँ। नेहरू बिहार से निकलै छलै, हमहूँ तिवारपुर रहै छलहुँ, मामा निकालै छलखिन। ओहिमे हमरो नाम दऽ देलखिन। हम किछु करियै तऽ नहि, लेकिन ओहिमे हमरो एकटा नाम दऽ देलखिन ओ। तऽ जखन पत्रकारी पत्रिका हमर नाम छपै ने, तऽ बड्ड खुशी हुए जे हमरो अथी नाम छपैया कतहु। एकटा हुए, फेर कार्डो बना देलखिन। तऽ कनि पत्रकारिताके तरफ ओहिसँ रुचि बढ़ि गेल आओर आगू जाकऽ से संयोग से जखन दिल्ली यूनिवर्सिटी जैकुसन कॉलेज एडमिशन भेल तऽ ओतौ जे पत्रिका छपै छलै कॉलेजके मैगजीन, ओहोमे सम्पादक बना देल गेलै, देल गेल हमरा। सुधीर पचौरी सन शिक्षकके अथीमे भेल, ई सब भेल। तऽ मैथिली पत्रकारिताके तरफ हमर ओहिसँ बढ़ल। आब जखन हम एतऽ छी, नव भारत टाइम्समे छी, तऽ ओहोमे ई हमर एकटा संयोग अइ जे हिन्दी अखबारमे हम मैथिलीमे कॉलम लिखै छी आ मैथिलीमे ओतऽ छपै छी आ मिथिला मैथिलीके मुद्दा उठबैत रहै छी। जहाँ तक पत्रकारिताके बात छै तऽ हमरा सङ्गे सब जे मंचासीन छथि सब नीक नीक पत्रकार छथि। आ एखनो हम एकटा जे कहब, मैथिल जनके बाद अगर कोनो मैथिल पत्रिका, मैथिली पत्रिकासँ जुड़लहुँ आओर बेसी जुड़ाव रहल तऽ ओ छै तीरभुक्ति, जेकि एखन अखिल भारतीय मिथिला संघके पत्रिका छै आओर निकलि रहल छै, ओहोमे हम जुड़ल छी। ओकरा लेल करै छी अपन जे भी छै। ओहीके सङ्गे हमरे सङ्गे ओ तीरभुक्तिमे विनीत उत्पल जी सेहो छथि, सम्पादक छथि आओर विनीत जी के अंदर में हम एखन कऽ रहल छी। हम एहि सत्र के शुरुआत विनती जी से करब। हम विनीत जी से पूछबनि जे हुनकर, विनीत जी बता दी, खाली तीरभुक्तिये टा के नहि, विनीत जी के कतेको मैथिली पत्रिका सब छै जे सब हुनकर हम नाम देखैत रहै छियनि लेखक के रूप में, या फिर की कहै छै अथी प्रबंधन समिति सबमे सेहो रहै छथि, सबठाम बहुत ठाम देखै छियनि। तऽ सबसँ पहिले हम एहि मुद्दा पर विनती जी से कहबनि जे धन्यवाद रोशन जी। मैथिली पत्रकारिता के यदि देखल जाय तऽ 1905 से मिथिला मने जयपुर से शुरू भेल और 1905 में जयपुर से जखन शुरू भेल मिथिला हित साधन, तकर बाद फेर जाके मिथिला मोद काशी से, एकर बाद मिथिला मिहिर के पूरा दरभंगा से रहल। लेकिन अहाँ देखबै कि प्रवासी के बेसी ओहिमे भूमिका छै जखन पत्रकारिता, मैथिली पत्रकारिता कए रहल छी। एकर बाद बहुत सारा लोग नाम यऽ मैथिली पत्रकारिता में, अयोध्या प्रसाद खत्री, चंदा झा, मधुसूदन झा, रामचंद्र झा। और आइ तक जे एकटा लेख पढ़ि रहल रहियै, ओहिमे गोविंद झा कहै छथिन कि 100 साल में मात्र 47 गोट पत्रिका पत्रिका बहरायल, जाहिमे 22 टा पत्रिका जे छै एक वर्ष के अंतराल में खत्म भऽ गेल, मतलब बंद भऽ गेल। 10 टा पत्रिका पत्रिका एक वर्ष से बेसी और 4 टा पत्रिका तऽ 2 वर्ष से बेसी धरि चलल। एकरा में बात आबै ई छै कि आखिर की कारण छै कि मैथिली के पत्रकारिता में यदि 100 साल, 150 यदि हम देखिए तऽ 20 साल भए रहल छै, ओकर बाद किया नहि छै एहन स्थिरता जैसे कि लगातार चलै। 19-20 के R N I, registrar of newspaper of India के हम रिपोर्ट देख रहल रही तऽ ओकरा में हम देखलहुँ कि पूरी जे पूरी छै केवल मैथिली के 2 एहन अखबार है जे अपन रिपोर्ट जा देलक यऽ। ओहिमे केवल और केवल मैथिली पुनर्जागरण प्रकाश जे नासिक से प्रकाशित रहे वएह जमा करलक और ओकर दावा रहे कि हमर पाठक जे छै 1200 छै। ई 2019 और 20 के रिपोर्ट कहि रहल छी, जखन कि हिंदी में 16,000 अपन 16,000 पत्र अखबार जे छै अपन रिपोर्ट देलका, मराठी में 2,500, अंग्रेजी में 2,504, तेलुगु में, यानी कि गुजराती में 1,926 अखबार अपन रिपोर्ट सरकार के जमा करलखिन, लेकिन ओकर बाद मैथिली में केवल और केवल 2। एकर बाद हम यदि अभी बाद के टाइम में जखन कि हम आबि रहल छी तऽ घर बाहर प्रकाशित लगातार भए रहल यऽ, लेकिन ओ साहित्यिक पत्रकारिता यऽ, साहित्यिक यऽ, ओकरा हम समाचार नहि कहि सकै छी। ओकर बाद हम जखन आबै छी 2004 में, जखन भालसारी गाछ इंटरनेट के जमाना एलै और भालसारी गाछ गजेन्द्र ठाकुर शुरू करला, तकर बादो ओकरो में कतौ जे छै मेन स्ट्रीम जर्नलिज्म नहि छै, जे मुख्य धारा के पत्रकारिता ओ नहि छै। कविता, कहानी, उपन्यास और तमाम डिस्कशन चलि रहल छै। यदि हम जकर हम संपादन करै छी त्रिभुक्ति के अभी, तऽ ओ एक रिसर्च जर्नल छै। ओहि तरह मंडन मिश्र, सॉरी, भारती मंडन छपि रहल छै केदार कानन जी के, वो एक तरह के साहित्यिक पत्रकारिता है लेकिन मुख्य धारा के नहीं है। ओकर बाद मैथिली भोजपुरी अकादमी परीक्षा नाम के छापल वो अनियमित है, जबकि दिल्ली सरकार वो छापि सकै है। घर बाहर निकल रहल छै, ओकरो में वो एक साहित्यिक पत्रकारिता देखा रहल छै। तऽ एकरा में जब हम आगाँ आबै छी, एक बार जखन हम मैथिली पुनर्जागरण प्रकाश पर आबै छी तऽ जब दरभंगा से शुरू भेल या मधुबनी से, तऽ वीरेंद्र कुमार झा जी के व्हाट्सएप मैसेज है 27 अगस्त 2023 के कि पिछला 28 दिसंबर 2021 ईस्वी से मैथिली पुनर्जागरण प्रकाश दैनिक अखबार भारत और नेपाल के अतिरिक्त विश्व के 17 देशक मैथिली प्रेमीगण के व्हाट्सएप माध्यम में प्रतिदिन उपलब्ध कयल जा जाइत छल। आब सोचियो कि 17 देश में वो व्हाट्सएप जे पीडीएफ रहे वो जा रहल, लेकिन ओकर बादो पिछला ओकर एक हफ्ता पहले से वो बंद भए गेल। 13वां वर्ष अछि जे एखन नया देख रहल छी समधिया मैथिल के मिथिला के, जकर संपादक छथिन मुअज्जिम हैदरी। आब ओ देखियौ कि 13 वर्ष से लेकिन आइ हमरा सबके व्हाट्सएप से भेट रहल यऽ। मिथिला दर्शन एक साहित्यिक पत्रकारिता है जे बंद भए चुकल अछि। तऽ एहिमे आबैए जखन हम ऑनलाइनो आबै छी या ऑफलाइन ई Samaj, Mithila media, Mithila prime, Mithila mirror, Nav Mithila, लेकिन ओकरो भी कोनो अस्तित्व एखन तक फेर किछु दिन जोश आयल, लोक चलेलक, लेकिन ओकर बाद फेर ललित जी, ललित कुमार झा शुरू करलक, लेकिन यूट्यूब के माध्यम से, लेकिन ओकर बादो धीरे धीरे वो जे जोश और जुनून रहै छै वो धीरे धीरे खत्म भऽ रहल छै। तऽ आखिर की कारण छै? जखन हम गुजरात में बैसल छी, गुजरात के 1900 और गुजराती पत्रकारिता, गुजरात समाचार सबसे 150 साल पुराना अखबार गुजरात में छपि रहल है बॉम्बे से, ओकर नाम छै गुजरात समाचार और गुजराती में। तऽ 150 साल यदि हम देख रहल छी तऽ हमहूँ सब 120 साल छी, लेकिन एहन एहि दुआरे नहि आयल यऽ कि कतहु भी ओतऽ पूंजीके व्यवस्था छै, पूंजी रहत तब अखबार चलत। दोसर अपनत्व, हम मिथिलाक्षर, हमसब एखन देवनागरी में आबि गेलहुँ लिखै में, लेकिन मिथिलाक्षर कतौ छूटि गेल, जबकि बंगाली में एखनो बंगला लोग सीखै छै, रविन्द्र संगीत लोग सीख रहल छै, विद्यापति संगीत के कोनो परिकल्पना नहि छै कि हर बच्चा के सिखायल जाय। तऽ एहि दुआरे जखन तक पूंजी नहि आयत और ओकर बाद जुनून, की जुनून आयत कि दू लोग चारि लोग, लेकिन 100 साल से यदि छपि रहल 120 किछु किछु अपन लोग निकालि रहल छै, तऽ एकर मतलब छै कि जुनून छै। लेकिन एकर बाद सोचबाक छै कि आगाँ कोना बढ़त और कोना ई, जेना अहाँ देखबै कि यदि समधिया मैथिल के या एकरा में विज्ञापन नहि छै, पूरी की पूरी अहाँके दू दू पेज एक पेज खुद के विज्ञापन छै, लेकिन समाज आगाँ नहि बढ़ि रहल कि हम ओकरा में विज्ञापन दिए। लोग पैसा दऽ रहल छै, ठीक छै, 15 रुपया महीना पुनर्जागरण प्रकाश के, 70 रुपया 6 महीना के, लेकिन ई ग्राहक के छै। लेकिन जखन तक आधार एकटा, चाहे वो सरकार के तरफ से हुए चाहे गैर सरकारी संस्था या कंपनी के दिस से हुए, जखन विज्ञापन है तखने फिर मैथिली पत्रकारिता के भविष्य देखल जा सकैत है। कियाकि जा तक अहाँ पेट भरल रहत तखने फिर अहाँ समाज काज कर सकब। तऽ जा तक अखबार के विज्ञापन भेटत सौधरी हैत पाइ से, तकर बाद फेर ओ अहाँके समाचार। दोसर की हमरा सबके मैथिली पढ़े के जे भोरे भोर खबर भेटे और पढ़ी, और दोसर अखबार के बनिस्बत हमरा में बेसी खबर हुए, हमर आपन खबर हुए, तखन फेर ओकर अस्तित्व देखल जा सकैत अछि। विनीत जी, अहाँ दूटा अखबार के एखन जिक्र केलहुँ, एकटा समधिया आ एकटा मैथिली जागरण प्रकाश। ई दुनू अखबार हम नियमित देखै छी, पढ़ै छी, भेजै छथि हिरेन सर, भेजै छथि। एक दिन तऽ हम फोनो केने रहियै ओ की कहै समधिया देख कऽ। आइ काल्हि की छै ने कि पैकेजिंग के जमाना छै, खराबो सामान के निखार डिब्बा में पैक कऽ कऽ लोक बेच दै छै, ठीक छै। आ जहाँ तक अहाँ कहलियै कि अथी के जे हिनकर से एतेक क्लास ग्राहक छनि 17 देश में हम एकटा बात बतबै छी, हम टाइम्स ग्रुप में छी, हमरा ओतऽ हमर अखबार कोनो भी अखबार जे छपै छै, चाहे हिंदुस्तान जागरण कोनो भी कोइ भी, 25 से 30 टका एकटा अखबार के खर्चा पड़ै छै छापै के। खाली अहाँ खरीदै छियै 5 टका, 5 की 6 टका, ओ यानी कि 24 टका कतऽसँ अनतै? ओ अबै छै विज्ञापनसँ। अखबार मुख्य रूपसँ विज्ञापने पर बिकाइ छै, लेकिन मैथिली अखबार में विज्ञापन नहि होइ छै, तऽ किछु गोटे के खराब लागत हमर लोग। जँ सच पूछी तऽ कंटेंटो के मामला में अपन सबके जे मैथिली अखबार अछि ओ एखन ओहन ओहि स्तर पर नहि पहुँचल। एकटा कंटेंट आ पैकेजिंग, पैकेजिंग ओकर हमेशा अखबार में की छै, हमसब अखबार में आब जे छै ने, जखन हम पत्रकारिता शुरू केने रही तऽ ऑफिस में देखलियै ट्रांसलेटरो रहै, प्रूफ रीडरो रहै, बुझलियै, सब अलग अलग रहै। आब हम ही ट्रांसलेटरो छियै, हम ही प्रूफ रीडरो छियै, आब डिजाइनो हम ही करै छियै। डिजाइनरो के नौकरी जे छै, जखन हम आयल रहियै तऽ 22 टा रहै डिजाइनर, आइ के दिन में 10 टा डिजाइनर छै, 12 गो डिजाइनर के नौकरी चलि गेलै। यानी कि एकेटा पत्रकार सब किछु छै, हम ही डिजाइनर, हम ही प्रूफ रीडर, हम ही ओकर की कहै छै ट्रांसलेटर, सब किछु। तऽ मैथिली अखबार के जहाँ तक गप छै, नहि तऽ हमरा डिजाइन के मामला में ठीक छै, नहि की कहै छै हमरा कंटेंट के मामला में। एडिट पेज पर हम एक सर के फोन केने रहियै, एडिट पेज पर जते तक एडिट के लेख छै ततबी टा के जे लिखल कि जिनकर फोटो रहै, आखिर एकटा पाठक के भऽ सकै छै कंटेंट नहि हेतै, ओ पन्ना भरैके लेल ओकरा ओहि तरहसँ ओ जे किया जे ओना लोक किया अथी करत। तऽ हम प्रतिभा मैम से पुछबै, मैम एकर दशा दिशा पर अहाँ की मैथिली के। धन्यवाद रोशन जी। सब सब गोटे के प्रणाम। वरिष्ठ लोक सब छथि, विद्वान सबके सुनलियनि काल्हि से लऽ कऽ आइ तक के सत्र में सुनलहुँ तऽ मन धुक धुक करै छल, की बाजब की नहि बाजब। रोशन जी जतऽ से केलथि हेँ ओतहिसँ शुरू करै छी। आवाज जा रहल? कोनो क्षेत्रक विकास में भाषा, लोक, सरकार और मीडिया एकर बहुत बड़का रोल होइ छै। ई सब तऽ सब गोटे जानै छी। मीडिया यदि कमजोर भऽ गेल तऽ कतौ भी कतौ क्षेत्रक विकास पर ओकर असर जरूर पड़ै छै। ओकर निश्चित ओकर असर अहाँके देखऽ पड़त। यदि मीडिया नहि छापत, मीडिया नहि बतायत, तऽ बहुत चीजसँ अहाँ जानितो भऽ सकैया, अनअवेयर रहि सकै छी। जे मैथिली पत्र पत्रिका के जे बात भेलै, ओकर दशा दिशा की छियै, तऽ हम जे एहि एतऽ आबऽ से पहिने जे हम एहिपर, कियाकि हमसब तऽ हिन्दी पत्रकारिता से जुड़ल छी, मैथिली सब बाजै छी, मैथिली भाषी छी, मैथिली लोकगीत सुनि सुनि कऽ मैथिली के प्रति बहुत लगाव अछि, लेकिन पत्रकारिता हिंदी में करै छी, तैयो मैथिली के प्रति विशेष स्नेह अछि, कियाकि अपन भाषा अछि। तऽ एकरा पर जहन रिसर्च केलहुँ तऽ देखलहुँ कि बहुत पत्र पत्रिकारिता, जेना विपुल जी के जिक्र केलथि कि एकर 1905 सँ मैथिली पत्रकारिता शुरू भेलै, लेकिन ओकर विडम्बना ई रहै कि ओ बिहारक धरतीसँ नहि भेलै। जे केंद्र छियै जकरा अहाँ मधुबनी, दरभंगा जे क्षेत्र छियै जतऽ मैथिली भाषी छै, ओकर केंद्र भेलै राजस्थान के जयपुर। ओकर बादो बहुत पत्रिका किछु कलकत्ता से निकललै, इलाहाबाद से निकलै छलै बाल पत्रिका, बटुक, किछु कानपुर से निकलै छलै। सब जे जिक्र केलथि कि प्रवासी मैथिल सब जतऽ छलै ओ सब निकाललखिन। या मिथिला मिहिर एकटा जहन शुरू भेलै तऽ लोक देखलकै कि केहन मैथिलीमे केना अखबार निकलै छै, ओकरा लोक पढ़लकै। आब हमरा सबके तऽ नहि याद अइ कि सच पूछू तऽ हम ओ नहि देखने छियै अखबार केहन छपै छलै, केना छलै पत्रिका, ओ केहन छलै। लेकिन ओ अखन भी जे बात केलथि कंटेंट के रोशन जी, के हम जे देखै छियै अखन जे दूटा पत्रिका के जिक्र भेल, ओकर कंटेंट देखू, ओकर जे पैकेजिंग छै, कंटेंट में भी दिक्कत नहि छै। कंटेंट ओ समाज के बात छियै, ओहिमे मैथिली के बात छियै, मैथिली के बढ़ाबऽ के बात छियै, मिथिला के बढ़ाबऽ के बात छियै, मिथिला के विकास के बात छियै, जे कुरीति छियै, जे समाज में नीक चीजो छै तहू पर बात छै, समाज सुधार के बात छै। लेकिन हम ओ ककरा पढ़ा रहल छी, हम बेच केना रहल छी ओ चीज के? जे चीज हम अहाँ बना रहल छी ओ हमरा लग पहुँचबे नहि करत कोनो ने कोनो रूप में अहाँके, ओकर ओहि पर शायद प्रयास नहि छै ओहि तरहसँ। एकटा महज खाना पूर्ति जकाँ यदि की भऽ रहल छै, पर विचार करबाक छै कि खाली हम पत्रिका निकालऽ लेल निकालि रहल छी कि ककरो पढ़ाबऽ लेल निकालि रहल छी? ओकर हम ओहिमे जे ओहिसँ की 10 गोटाके रोजगारो भेट रहल छै कि की हम एहि पर विचार करै छी कि खाली हम एहि लेल निकालि लिअ कि हँ चलू कतहु हम हमर नाम भऽ जायत, हमर चर्चा भऽ जायत, हमर पत्रिकाके जिक्र भऽ जायत, एहि लेल यदि कऽ रहल छी तहन तऽ ओ ओहिना पैकेजिंग रहत। लेकिन यदि अहाँ वास्तवमे चाहै छी कि लोकके हाथमे पहुँचय, जे नवतुरिया सब छै, जे आइके युवा पीढ़ी छै, हुनका हाथमे पहुँचय मिथिलाके बात, तऽ अहाँके ओहिके ढङ्गसँ हुनकर माइंड सेटके हिसाबसँ सोचऽ पड़त। आइके नवतुरियाके अहाँ जे ओना दऽ देबै, ओ जाहि ढङ्गसँ भऽ रहल छै, जे परिपाटी चलि आयल रहल छै, ओ नहि पढ़ता, मैथिलीसँ नहि जुड़ता। अहाँके ओहिमे नव प्रयोग करऽ पड़त, नया ओहिमे नव चीज अहाँके ओकर ओहि नव मैम ने बहुत नीक गप कहलखिन। एकटा कहलखिन कंटेंट आ एकटा कहलखिन युवा। कंटेंटे पर हम फेर से अबै छी। पिछला सत्र में लिली रे जी पर ने बहुत रास गप भेलै, बहुत रास गप भेलै। हम बताबी, लिली रे और लता मंगेशकर एके समय गुजरलखिन दुनू गोटा। दुनू गोटा के निधन शायद एक दिन का आगू पाछू में भेल छनि, एके दिन भेल छनि। दुनू गोटा के निधन भेलनि। किछु दिनक बाद में दिल्ली में हिंदी भवन में कोनो कार्यक्रम रहे मिथिला के, हम गेल रही। तो ओकरा कार्यक्रम के गेटे पर जेना स्टॉल लगैया बुक के, तेना स्टॉल रहे लागल, ओकरा मिथिला आवाज अखबार राखल। ओहि पर ने पहिलुक पन्ना पर लता मंगेशकर के खूब पैघ फोटो छापल आ ओहि पर हुनका बारे में लिखल रहे। तऽ हम ओतऽ कहलियै हुनका जे अहाँ लता मंगेशकर छपलियै, लता मंगेशकर के तऽ के नहि जनै छै, लेकिन लिली रे के साहित्यकार के अलावा जहाँ तक हम बुझै छी मैथिली में साहित्यकार के अलावा आम पाठक हमर माँ की हमर बाबू की हमर कनिया नहि जनै छथिन, नहि जनै छथिन। हम कहलियै अहाँ जे लिली रे के उठेलियनि हेँ, ओ सॉरी लता मंगेशकर के लिली रे के छपितियनि पहिलुक पन्ना पर, किएक तऽ हमरा सबके पत्रकारिता मे चीज इहो कहल जाइ छै जे अहाँके जे अखबार जे अछि ने ओहि पर अगर केओ मानि लिअ ठोंगा मे किछु दै छै अखबारक ठोंगा मे, तऽ ठोंगो देख कऽ लोक बुझि जाइ जे ई कोन अखबार छियै। या अहाँ अगर केओ ट्रेन मे ऊपर बिछा कऽ किछु खाइ छै तऽ कहीं फोटो देखा जाय तैयो से बुझा जाय कि कोन छियै। तऽ हम कहलियै मिथिला जे मैथिली के जे अखबार छै या पत्रिका छै ने ओ एहि चीज के नहि अपनाबै छै। अहूँके आइ लिली रे के जे दैतियन ऊपर की पता तऽ लोक सब एला हन बहुतो गोटा किनियो लेते अखबार जे लिली रे के के छथिन हिनका बारे में जनियन बुझियन देखियन, या दूर से जखन ओ सीढ़ी पर चढ़ि आबते ने ओतऽ से देखते ओकरा तऽ जिज्ञासा के छथिन देखिए एहि अथी छै। दोसर कहलखिन यूथ हमर अखबार छै ओकर नाम रहै पहिले नवभाटा नव भारत टाइम्स, आब ओकर नाम भऽ गेल छै एनबीटी, नव भारत टाइम्स भऽ गेलै एनबीटी। ओकर कैच लाइन सेहो बदलि गेलै यंग इंडिया यंग अखबार। ओहि अखबारके अगर अहाँ सब पढ़बै ने ओकरा देखबै जे ओ रोमन सेहो लिखै छै, बीजेपी के कहियो भाजपा नहि लिखै छै, रोमन मे लिखै छै बीजेपी। ओहिसँ अखबार मे जगहो बचै छै और लोक के भाजपा बहुत कमे बजै छै, बीजेपीए बजै छै। संगे इंग्लिश के शब्द खूब यूज करै छै, किया जमाना समय के साथ बदलै छै। ओना कतेक ठाम आलोचनो होइ छै ओकर जे ई अंग्रेजी कऽ देलकै, ई अखबार अंग्रेजीए भऽ गेलै, बेकार एक नाम हिंदी से, लेकिन नहि कतबो आलोचना करै छै। दिल्ली मे सबसे बेसी बिकाय वाला अखबार वएह छै, नव भारती टाइम्स से सबसे बेसी बिकाय छै। टाइम्स ऑफ इंडिया से बेसी सर्कुलेशन छै ओकर, 7 लाख कॉपी छपै छै। हम अपना एहि मंच पर अथी विज्ञापन नहि कऽ रहल छी, लेकिन हम गप कहै छी बदलै के। तऽ मैथिली जे अखबार अथी छै ने पत्रिका सब, ओ सब एखनो पुरने ढरा पर चलै छै। आ सबसँ पैघ की छै, इहो गप खराब लगतै कते गोटा के, मैथिली पत्रकारिता मे की छै ने कि मैथिली पत्रकारिता मे साहित्यकार जे साहित्य के विद्वान छथिन वएह बनथिन सम्पादक, वएह बनथिन अथी। नहि, आब सम्पादक के काज सम्पादकीय लिखनाइ नहि छै, ओ सम्पादकीय लिखतो नहि छै। जे एहिमे होइ छै प्रोफेशनलिज्म जे छै ने से नहि आयल छै एखन मैथिली पत्रकारितामे। ओ जे छै ओ अहाँ एकटा प्रोफेशनलके हाथमे देबै जहन ओहिमे, तहन ओ जाकऽ अखबार एहन निकलत जे बेचऽके लायक भऽ सकै, जे मार्केटमे पहुँच सकै छै। अहाँ यदि मार्केटमे पहुँचबे नहि करतै, ओहि हाथमे ककरो पहुँचबे नहि करतै, तऽ ओकर कोनो फायदा नहि छै। तऽ प्रोफेशनलके हाथमे दियौ ओकरा, तैँ जे छै कि पाठकके कम भऽ जाइ छथिन आ निरन्तरता नहि रहै छै कोनो। जे अहाँ कहलहुँ कि बहुत कम समय तक ओ चलै छै कोनो अखबार कोनो पत्रिका, साल 2 साल 4 साल 10 साल, ओकर वजह इएह छै कि ओ समग्र पाठकके हमसब नहि ओहिमे कोशिश करै छी। एहि मुद्दा पर हम मनोज जी सब पूछऽ पूछऽ चाहबै जे मैथिली पत्रकारितामे पेशेवर केना एतै, कोन तरहसँ एतै, ताहि पर अहाँके। पहिने हम जे छै से पहिने व्यथा बतबै छी जे सक्रिय रूपसँ अपन भागीदार छथि मिथिला मिरर के संपादक ललित नारायण झा। ओ अपना अथी पर लिखै छथि कि मैथिली मीडिया, मैथिली सिनेमा, मैथिली आंदोलन आ मिथिला राज्यक भविष्य दूर दूर धरि अंधकारमय देखना जा रहल अछि। निकट भविष्यमे एहिमे बहुत बेसी सुधारक कोनो गुंजाइश नहि अछि। जे एहन रूपसँ सक्रिय मतलब एखन छथि, जिनका जे छै से गूगलसँ सेहो मोनिटाइज भेल छनि, हुनका अथी पर जे छै से विज्ञापन सेहो टुकदुम टुकदुम कऽ कऽ आबि रहल छनि, तिनकर यदि ई व्यवस्था छनि ताहिसँ अन्दाजा लगा सकै छी जे मैथिली पत्रकारिताके की एखन जे छै से भविष्य छै। एकटा आओर मतलब जे सक्रिय रूपसँ भागीदार छथि, हुनकर नाम हम नहि लेब, लेकिन प्रभावित भऽ सकै छथि, हुनकर मतलब व्यथा सुनबै छी। जब हम एहि बीचमे काफी मतलब रिसर्च केलहुँ एहि विषयमे, चलू आवाज नहि ठीक से आबि रहल अइ। हँ हेलो, आ हिनकर ई कहबाक छनि जे अखबार तऽ निकलि रहल छै, अखबार निकलि रहल छै। आइ 1905 मे एकर शुरुआत भेलै मैथिली। 1905 मे शुरुआत भेलै, आइ से आइ के डेट से जोड़ि लियौ अहाँ, कम से कम 119 साल भऽ गेलै। 119 साल मे कम से कम 300 पत्र पत्रिका, मतलब अनुमानता एकटा छै आंकड़ा हमरा लगे जे 300 पत्र पत्रिका निकललै, लेकिन ककरो बाल्यावस्था में, ककरो शैशवावस्था में, ककरो युवावस्था में, चाहे तो ओ मरि गेलै, मतलब ओ कालकर्मित भऽ गेलै, चाहे किछु के जे छै से पानि के छींटा मारि मारि कऽ ओकरा जे छै से जियाबल जा रहल छै। तऽ ई स्थिति छै। तऽ एकर मतलब ई तऽ भऽ गेल इतिहासक विषय। एहि पर जे छै से तीन टा बात करू समसामयिक, मतलब कि पिछला 20 साल के अंदर, यानी कि ओहिसँ जोड़ि के जे किछु अहाँके बुझलियै, जेनाकि आप बता दी कि पहिले हम मनोज जी संगे संगे रही, अमर उजाला में रही, ई सब रही। एखन की छै ने मनोज जी, अहाँ देखैत हेबै जेनाकि एखन ई उषा किरण खान जी गुजरलखिन, चाहे दिल्ली होय, मुंबई होय या कतहु, सब ठाम हुनका सब अखबार प्रमुखता से छपल है। हाँ, सएह हम कहै छी, पूरा पूरा दुनिया हुनका छपल है, यानी कि देश में सब ठाम छपल है, यानी कि साहित्य हुनका एक तरहक रहै। हमरा तऽ ऑफिस में इहो लऽ कऽ झगड़ा भऽ गेल जे हमरा की छै ने, हम जे लिखै छियै तऽ मैथिली हम जोड़ि टा दै छियै हेडिंग में, चाहे होय किछु नहि होय, मैथिली जरूर रहतै, ओ हेडिंग में रहतै। तऽ हमरा ओते गया के एगो छलखिन, ओ गेलखिन कहै लए कि अहाँ मैथिली किया लिखलियै, ओ तऽ हिंदी के छलखिन हेँ। हम कहलियै हिंदी के किया छलखिन हेँ, दुनू छलखिन हेँ मैथिली। हँ, तऽ अहाँ मैथिली के स्पेसिफिक जोड़ै छियै, अहाँ सीधा लिखियौ साहित्यकार में। नहि, हम मैथिली लिखबै कियाकि हम मैथिली हुनका जनै छियनि आ हमरा मैथिलीके लऽ कऽ हुनका सही तऽ हम मैथिली लिखबै, बुझलियै? तऽ ओ मैथिली पत्रकारिता जे छै ने, ई जे कहबै एकटा हम गप एखन अजीत जी के हम नहि देख रहल छियै, तऽ एहिमे एकटा सत्र इहो इहो छै जे व्यावसायिकता आ एखुनका समयमे मैथिली पत्रकारिता के व्यावसायिकता पर अजीत जी से नीक जानकार हमरा बुझने एखन ओतऽ केओ नहि हेतै। अजीत जी तऽ नहि छथि, सर छथिन, तऽ हम सर से पुछबै जे व्यावसायिकता केना एकर हेतै, केना बढ़तै ताहि पर। सबसँ पहिने तऽ हम ई कहब जे हम स्टेज के लोक नहि छी। हमरा तऽ अचानक एखन कहलनि जे अहाँके जे छै से जेबाक अछि एहि स्टेशन। आब हमरा तऽ आज्ञा मानक छल, नहि तऽ बाबू एहिठामसँ फेर जायत, हुनका बिना ई केने तऽ जायब नहि। तऽ हम कहलियै ठीक छै, हम जाइ छी। तऽ हम दूटा बात कहब, आवश्यकता पर हम बादमे अबै छी। सबसँ पहिने हम पत्रकारिता पर अबै छी जे एहिठाम हमर अग्रज बुद्धिनाथ मिश्र जी बैसल छथि। हम कलकत्तामे जखन रही तऽ कलकत्तामे हमरा सबके लेक गार्डन्स एरियामे जे छै से एकटा अड्डा रहै चाहके, ओहिठाम जे छै से रामलोचन जी, कुणाल गुणनाथ जी, वीरेन्द्र मल्लिक आर नचकेता जे छै से सेहो आबैत, निशन लाभ रहै, कएटा लोक जे छै से अड्डाबाजी चलै। तऽ ओहिठाम जे छै से कएटा जे छै से पत्र पत्रिकाके जे बात चलै, तऽ ओहिमे जे छै से ई राजनन्दन लाल दास, तऽ राजनन्दन दास जे छै मिथिला दर्शनसँ जे बाबू साहेब चौधरीके जे निकलैत रहै, ओहिसँ अलग भऽ कऽ जे छै कर्णामृत निकालऽ लगला। तकर बाद जे छै से इम्हर जे लोक रहै, अखबार जे छै से निकललै, ओ अखबारके नाम से मिथिला समाज रहै ने भाई, मिथिला समाज। हँ, मिथिला समाज जे छै से ओ मतलब प्रोफेशनली जे छै से निकालैके प्रयास केलनि आ ओकरा ई रहै जे एडवर्टीजमेंट जे छै से वेस्ट बंगाल गवर्नमेंटसँ आर सेंट्रल गवर्नमेंटसँ जे छै से भेटै अथीके, मतलब हिंदी वाला अखबार। लेकिन जखन ओ मैथिलीके लऽ कऽ गेलै, बिहारो सरकार के अप्रोच केलकै, दिल्लियो सरकार के, जैसे बिहारो बिहारो में जे छै से तारा बाबू पटना में 2-3 बेर एला, तकर बाद दिल्ली 2-3 बेर गेला, सब मतलब ई बात कहि रहल छी। एहि शेड्यूल के बाद, एहि शेड्यूल में एला के बादो जे छै से मैथिली अखबार के जे छै ने सेंट्रल गवर्नमेंट जे छै से न्यूज पेपर वाला में जे एकरा रिकॉग्नाइज केलकै आ नहि जे बिहार गवर्नमेंट रिकॉग्नाइज केलकै। कहलकै जे आब तऽ रिकॉग्निशन नहि भेटत सेंट्रल कैबिनेटसँ, ताबत तक जे छै से एडवर्टीजमेंट नहि कऽ सकै छी। तथापि ओ चूँकि पैघ पब्लिशर रहै, डेली अखबार के रहै, तऽ बहुत दिन तक जे छै से 2-3 साल तक 4 साल तक जे छै से ओ निकालकै जेना तेना। लेकिन तकर बाद जे छै से ओकरा बन्द हेबाके छलै, बन्द भेलै। तकर बाद जे छै से अहिना कऽ कऽ जे छै से ओ निकाललनि अहाँके दरभंगासँ सी एम झा जी, अजीत जी नहि छथि, अजीत जी रहितै तऽ ओ बेसी कहितै, तो निकाललनि। ओ जहाँ तक भेलै प्रोफेशनल, अहाँ जे कहलियै जे प्रोफेशनल व्यावसायिकता, तऽ ओ जे छै से ताकि ताकि कऽ अनलनि। त्वरित दरभंगामे जतेक सम्भव भऽ सकै छलै ओहन लोक सबके अनलनि, नीक जकाँ जे शुरुआतो भेलै। लेकिन जाबत तक ओ जे कहलियै अहाँ 24-25 रुपया जे छै से ओकर कॉस्ट बेसै छै आओर बिकाइ छै ने, आ ओ चारि ओ की कहै छै ओ 4 रुपया 5 रुपयामे जे छै से ओ बेचै छै, तऽ एतेक गैप जे छै फ्रीयो कऽ दै छै। हँ, हँ। फ्रीये मे दै छै। दिल्ली मे मेट्रो स्टेशन पर राखि दै छै गेट पर, लोक सबके लुटबैत रहै एकटा कपड़ा। तऽ ओ ओकरा जे छै से बहुत दिन ओहो कोशिश केलनि, लेकिन जे छै से अन्त बन्द हेबाके छलियै, बन्द भेलै। सब चीज मे कहै छै कि बन्द हेबाके छलै, बन्द भऽ गेल। हँ, हँ। हेबाके किएक छै? नहि, हम कहि रहल छी, हँ, कारण अहाँके दै छी। देखियौ, जाबत तक जे छै से दैनिक पत्र के जे छै से सरकार जे छै कोनो तरहक मदद नहि करतै, ताबत तक जे छै से कोनो अखबार नहि चलि सकै छै। तकर दूटा कारण, एकटा तऽ ई जे न्यूज पेपर जे छै से भारत सरकार दै छै, ओ न्यूज पेपर जे छै किछु माने हिंदी के प्रकाशक तऽ न्यूज पेपर जे छै से लऽ कऽ जे छै न्यूज पेपर इम्पोर्ट जे होइ छै, इम्पोर्ट कऽ कऽ ओकर जे फायदा होइ छै ओहिसँ अखबार चला लै छै, भले ही ओकर सर्कुलेशन होइ या नहि। एकरा तऽ सेहो नहि सुविधा छै जे मैथिली अखबार के जे छै से न्यूज पेपर जे छै से सेहो सरकार जे छै से देतै। एकरा तऽ ओ भेलै। दोसर, एडवर्टीजमेंट के कोनो गुंजाइश नहि छै। तकर बाद जे छै से जे प्राइवेट लोक सब छथि, जे मतलब अपना सबमे जे जिनका थोड़े धन वैभव विवेक छनि, ओ जे छै से अजय बाबू जे छै से बहुत प्रयास केलनि, लेकिन कतेक दिन तक? सर, अहाँ बेर बेर अबै छियै ओहि पर। हम भोगने छियै। सुन सर, एकटा हम गप कहै हम छी। भोगने छी, ताहि दुआरे सर, एकटा हम कहलहुँ। गप कहै छी। एकटा चैनल आयल रहै महुआ भोजपुरी मे, सबके देखने हेबै, नाम सुनने हेबै, जानने हेबै। ओ चैनल बहुत चललै, सुपर डुपर हिट कहै छै ने, ओकर बहुत चललै। ओकर बाद ने ओ औरो कतेक रास महुआ भोजपुरी, महुआ बंगाली, महुआ कोन कोन बहुत सारा निकाललखिन, लेकिन 3 साल के बाद ओ चैनल बंद भऽ गेलै, 4 साल के बाद बंद भऽ गेलै। हम अहाँके अंदर के बात बतबै छी किया के बंद भेलै आ किया केना चललै। आइ काल्हि की छै ने, आउटसोर्सिंग के जमाना छै। हुनकर एतेक नीक सोच रहनि, ओ चैनल लेलखिन, खोललखिन आ ओ ककरो आउटसोर्स कऽ देलखिन जे अहाँ, ओ कहलखिन हमरा दिअ, हम चलायब, अहाँके कतेक खर्चा अछि ओ खर्चा दिअ, ओकरा अलावा जतेक भी अहाँके प्रॉफिट चाही से कहू, अहाँके ओहिसँ कोनो मतलब नहि, हम चलायब, हमरा नफा नुकसान जे छै हम करब। आ वएह की ओ चलेलखिन। बाद हुनका भेलनि अबैत रहियै, बड कमाइए, बड भऽ गेल, बड भऽ गेल, ओकरा से लो लेलखिन, अपने चले, अपना नहि भेलनि चले। प्रोफेशनल जे प्रोफेशनल अबै छै ने, प्रोफेशनल प्रोफेशनल जे बेर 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 कहि रहल छी, वएह प्रोफेशनल सोच। देखियौ सर, की छै? नहि, एहिमे जे छै से हम एकटा चीज कहब, जाबत धरि नीक हिंदी या अंग्रेजी के अखबार के जे एग्जीक्यूटिव छथि या जेना बजरंगी बाबू छथि, हम अबै छी ओहि बात पर, जिनका ओ बुझल छनि सरकार के बाद न्यूज़पेपर के न्यूज प्रिंट के बाद ओ जे छै से विज्ञापन एजेंसी के बाद जे छै ओ टेक्निकलिटी के बाद जकरा बुझल छै वएह टा निकालि सकै छै। आ कतबो पूंजीपति जे छै से निकालि लेता, ओ चलै वाला नहि छै। सर, सबसँ पैघ उदाहरण हम अहाँ सबके ओ चीज दै छी, जखन टीवी के जमाना एलै तऽ कहलकै रेडियो खत्म भऽ जेतै, आब रेडियो केओ नहि सुनतै, लेकिन रेडियो अपना आपके ढाललकै, एफएम आनि लेलकै। बिना एफएम के लोक रहले नहि होइ। मेट्रो में ट्रेन में बैस जाइ छलै, कान में लगा छलै, एफएम सुनैत जा रहल, 24 घंटा कार में एफएम बजबैत जाइ, रेडियो पहिले से और बढ़ि गेलै। ठीक तहिना मोबाइल एलै, कहलकै घड़ी खत्म भऽ जेतै, आब देखियौ स्मार्ट वॉच आनि लेलकै, हरदम लोग बनने रहैया, सुतलो में, उठलो में, चलितो में, धड़कनो नपैया, बीपीओ नपैया, सब किछु नपैया। घड़ी और बढ़ि गेलै, घड़ी आब सब किनै छै। ओकर और की जेनाकि कते बूढ़ छथिन तऽ हुनका लगा दै छै जीपीएस रहै छै, बाबू कतऽ गेला घुमै लए, कतऽ गेला, सबटा ट्रैक कर दै छै। घर मे बैसल घड़ी अपना के रिवाइव कऽ देलकै। तहिना आब कहै छै कि यूट्यूब एलासँ न्यूज चैनल छै से खतम भऽ गेलै। हम एक मिनट, हम अबै छी। यूट्यूब चैनल एलासँ ओ की कहै छै ई खतम भऽ गेलै, चैनलो अपना आपके अलग तरहसँ रिवाइव कऽ देलकै। ओ सब बेसी अथी चलबै छै डिबेट सब सब किछु। तहिना जब हम अहाँ जे कहै छी बेर बेर ओकरा बंद हेबाके नहि, किएक बंद हेतै? ओहि तरहक सोच अनबै तब किएक बंद हेतै? ओहि तरहक प्रोफेशनल के जोड़बै तऽ किएक बंद हेतै? लेकिन मैथिली मे की छै, विनीत जी बेर हमरा कहै छथि, हम विनीत जी सर। रोशन जी, दू तीन चीज मैथिली पत्रकारिता के एखुनका इस देखबै तऽ ओहिमे हम किछु पॉइंट पर अहाँके देब। 3 साल के बाद, जे एतऽ तक हमरा जानकारी है, 3 साल अहाँ यदि चला लेलियै अखबार, तकर बाद अहाँके राज्य सरकार या भारत सरकार विज्ञापन देत। पेपर के जे न्यूज पेपर प्रिंट होइ छै ओ बहुत सस्ता मे सरकार प्रोवाइड कराबै छै। ओहो दोसर, यदि अहाँ देखबै पूरे देश में तऽ एकटा बहुत बड़ा एग्जाम्पल छै प्रभात खबर के। जब प्रभात खबर में हरिवंश जी संपादक बनल बनल छलाह तऽ ओकर 200 या 300 प्रति छपायल और ओकर बाद एक मिशन पर कि झारखंड स्टेट बनना चाहिए, झारखंड राज्य, और ओकर देखियौ सर्कुलेशन कते पैघ छै। और फेर ओकर ओतय से जे पत्रकार निकल रहे से पूरे देश में छायल छै। एखन यदि अहाँ देखबै डिजिटल में या कोनो भी न्यूज राष्ट्रीय अखबार में तऽ इंडियन एक्सप्रेस के संपादक राजकमल झा, टाइम्स now में काज करै छथिन, टाइम्स now Hindi के संपादक सुनील श्री सुपौल के, दूरदर्शन के संपादक उमानाथ सिंह सुपौल के। ओकर बाद यदि अहाँ जनसत्ता के ऑनलाइन देखबै, हुनकर संपादक विजय झा सुल्तानगंज भागलपुर के। यदि अहाँ देखबै की कहै छै TV9, TV9 के जे संपादक छै आलोक जी मुजफ्फरपुर के। विनीत जी, तऽ एहि तरह देखियौ कि टॉप अगर अहाँ गिनती करेबै ने तऽ हम एक गिनती एही सब बुझि जइयौ जे हम टाइम्स ऑफ इंडिया मे काज करै छी, लेकिन ऑफिस मे मैथिलीए बजै, सब मैथिले छथिन। आज तक बेसी मैथिले छथिन। कतहु चलि जाउ मिथिला इंडस्ट्री मे सब ठाम मैथिले के छै अथी, बुझलियै? एहन बात नहि छै। आबि गेलखिन हेँ सर, कियाकि तऽ खेनाइ के सेहो छै सत्र, कते खेनाइ सब। एक मिनट, इसके एक मिनट रुकू ने, हम अपन गप कहि कऽ सर कंक्लूड करै छी। हम अपन फेर अहाँके हम देब। एतऽ बात होइ छै ने भाषा के, जखन मिथिला आवाज के बेर बेर जिक्र करै छलखिन हेँ, जखन मिथिला आवाज अखबार निकलै ने, ओकरा जे पढ़ियै ने तऽ हम अपनो नहि बुझि पबियै। कहै लए हमहूँ छी मैथिली जे की कहै छथिन, की अर्थ छै। अशोक कर्ज पढ़लियै ने तऽ बुझ ने बात करी अशोक कर्ज छै, एकर मतलब की होइ छै, कनी दिक्कत सिक्कत, लेकिन अपना तखन नहि बुझायल। तऽ एकटा चीज छै भाषा के कनी सरल रखियौ पत्रिका पत्र में ने। कियाकि हमरा जब हम अपन एनबीटी के देलहुँ अहाँके उदाहरण, सब जे अखबारक कहल जाइ छै जे भाषा एहन होइ जे रिक्शा वाला सब लऽ कऽ आईएएस तक बुझाय, बुझलियै? ओहि रोशन जी, हमर कहबाक ई है कि यदि हिंदी पत्रकारिता या अंग्रेजी पत्रकारिता के मिथिलावासी टॉप लेवल पर चला सकैया तऽ जाहिर सी बात छै, यदि हिंदी अंग्रेजी में पूरा, जेना सुप्रिया प्रसाद दुमका के छथिन भाई, कतौ कतौ दुमको मिथिला में मानल जाइ छै। आइ सोचियौ कि 20 साल से आज तक नंबर 1 छै, तऽ यदि ओ हिंदी अंग्रेजी के नंबर 1 बना सकै छथिन तऽ मिथिला के जे चैनल छै या मिथिला के जे यूट्यूब छै या मिथिला के जे अखबार छै ओ नंबर 1 भए सकैया, ओहिमे कोनो दिक्कत नहि। जी धीरज जी किछु बाजै। देखियौ, सिद्धांतक गप जे छै से मिथिला पत्रकारिताके इतिहास लिखायल गेलै अमर जी द्वारा। फेर हालमे मिथिला पत्रकारिताके वर्तमान ज्ञानके अभाव नहि छै, ई नहि भेलै ओ नहि भेलै, लेकिन छै कि जे वास्तविक बात ई छै, मैथिली अखबारके संगे हम 3 सालसँ मैथिली अखबारके सेवा कऽ रहल छी बिना कोनो संपादकीय या कोनो ओकर मैं बात कर प्रबंधकीय हिस्सेदारी के। 22 को कंफर्म है ना? दरभंगा मधुबनी में अखबार 10,000 प्रति, 5टा अखबारक प्रति अबै छै दरभंगा मधुबनी में 10,000 बिकाइ छै, मुदा मैथिली अखबार 200 नहि बिकाइ छलैया। वएह संवाददाता वएह सब किछु जे कि हिंदी के छथिन ओ रहै छलै अखबार में। ठीक बात छै, पूंजी लगैके तऽ पूंजियो लागि कऽ एलै, तऽ पूंजी जे मिथिला आवाज के एलै तकरा पूंजी के अभाव नहि रहै, लेकिन ओतऽ आब की छै प्रबंधकीय गड़बड़ी से ओ कमजोर भऽ गेलै। लेकिन मैथिली पत्रकारिता में खाली अखबारे नहि, पत्रिको सबक ई हाल छै जे पत्रिका एखने ई काउंटर पर राखल छै कि पत्रिका नहि बिकाइ छै कतौ, पत्रिका मैथिली के नहि बिका रहल छै, हिंदियो के नहि आब बिका रहल छै। तऽ बिकाइ नहि छै मैथिली अखबार। मैथिली अखबार के। आ ओ जे छै ई नहि भेटै छै, ओ सबके टेक्निकल छै। हमरा 100 आदमी एला जे हम अहाँके मदद करब पुनर्जागरण प्रकाश में, मुदा जखन एतऽसँ जाय तऽ कहत 10,000 सर्कुलेशन के प्रमाण हमरा चाही, तऽ हम अहाँके 3 लाख प्रति माह प्रति महीना 3 लाख के ऐड देब। अब सवाल छै जे पहिने राधा के 9 मन घी होन तऽ नाच करती राधा। हाँ, छै अंडा मुर्गी वाला झंझट छै। हमरा पहिने एते समृद्ध भऽ जाय, 2-3 करोड़ रुपया भऽ जाय जे तरह तरह के हम काज संवाददाता मैथिली पत्रकार एहिमे किया साहित्य भरऽ पड़ै छै, तऽ समाज चाही, न्यूज चाही, न्यूज ब्लॉक ब्लॉक से एतै तकरा पाइ देबऽ पड़ै छै ने। अहाँ सब जे छै से 2 दिन 1 दिन अपन एकर समाचार पठवा देबै, लेकिन गुजरात से रोज पठबै लए तकरा 500 श्रीमान अपन प्रश्न पूछल जाय। सएह प्रश्न नहि हम कहै छी, ई सब जे एखन तक बतबै छथिन असल धरातल पर कोनो नहि, खाली सैद्धांतिक बैस के बात। सर सर एक सेकंड सर, हमरा 1 मिनट टाइम दियौ, हम सैद्धांतिक बात किछु नहि केलहुँ हैं। ताहि दुआरे मैथिली में अखबारे नहि, पत्रिको नहि बिकाइया, पोथियो नहि। सर एगो चीज सुनियौ सर, आइ काल्हि ने सिनेमा जे बनै छै तऽ जते खर्चा ओकरा बनबै मे लगै छै ताहिसँ बेसी खर्चा ओकरा विज्ञापन मे लगै छै। कलाकार सब मॉल में बुझलियै, ट्रेन में चढ़ि चढ़ि घुमै छै, अपन एड करै छै। मैथिली अखबार पूंजी लगै छै ने, वएह हम कहै छी, पूंजी नहि। सर अहाँके अपन पुनर्जागरण प्रकाश कते पेज के अखबार छै? कहै लए 12 पेज के। 12 पेज के छै। सुनू एक सेकंड, हम अहाँके रोकै छी। हम एखने बात केलहुँ कंटेंट के, फोटो प्रिंट कऽ के भरि दै छियै। हमर न भारत टाइम्स अखबार बम्बई में 10 पेज के निकलै छै, जे केओ बम्बई में रहैत हैब से देखैत हेबै। 10 पेज के अखबार छै बात किया जहिया नहि छै मैटर पेज खसा दै छै। अहाँके गुप्त गोबला एहि बारे में छापब कम कऽ दियौ। रोशन जी एक हम अपन अखिल भारतीय विश्वासन के अध्यक्ष के माने पड़त विजय चंद्र झा जी के, हमर शोध पत्रिका है, लेकिन ओकर बाद हुनकर चाय और उनके साथ सहयोग से जतबा दिन में हम सब काज करे रही तऽ 1500 ग्राहक बनल जे 55 साल के छै, ठीक छै। यदि ओ व्यक्ति विजय चंद्र झा जी एहन आदमी यदि 1500 एक शोध पत्रिका सबके रुचियो नहीं है पढ़े में तो बन सकैया। तो हमरा लागै छै अखबार में एहन तरह के 2-3 अभियानी बनि जायत, 3 लाख के 4 लाख 10 लाख छपल नहि बनै छै। सर हम जे कहलहुँ ने, आइ अहाँ पहिलुक पन्ना पर लता मंगेशकर ओकरा लिपि रे करियौ ने, अहाँ ओकर उचित दियौ ने, खबर दियौ ने। मैथिल हमरा कनेक्ट तऽ करू, मैथिल अखबार पाठक के कनेक्ट नहि करै छै तऽ किया किनतै, हम किया कीनब? समाप्ति के घोषणा जी सर, हम समाप्त, हमरो भूख लागल। एकर बाद हाँ ठीक। रोशन जी बस हम एक लाइन जोड़ि रहल छी कि सर हमसब जे भी गप केलहुँ, हमसब काज करैत पत्रकार सब छी, अखनो हमसब काज कऽ रहल छी, रोज धरातले पर छी, रोज जे हमसब व्यावहारिक कोनो बात एहन नहि केलहुँ हेँ जे हमसब कतहु बनावटी काल्पनिक किछु नहि, सबटा जे हमसब रोज फेस करै छी। हमरो सबके सैलरी केना भेटैया, इंक्रीमेंट केना होइया, हम बुझै छी जाबे रेवेन्यू नहि एतै ऑफिस के, हमर कंपनी के, हमरा सैलरी, हमरा प्रमोशन, हमर इंक्रीमेंट नहि हैत। सब चीज जुड़ल छै ई सब। तऽ पूंजी आना वाला के छथिन, पूंजी के प्रयोग केना हेतै? अहाँ खाली आब जेना जे दुनिया में हम छी, सोशल मीडिया के जमाना छै, अहाँ फेसबुक पर आउ, ट्विटर पर आउ, यूट्यूब पर आउ, अहाँ एकेटा खाली मालिके के भरोसे नहि रहि सकै छी। अहूँके रेवेन्यू जनरेशन के प्रयास करऽ पड़त। एहिमे यूट्यूब पर अहाँ अपन वीडियो डालू, ओहिसँ ओहो एकटा चीज छियै जाहिसँ रेवेन्यू जनरेशन के तौर पर अहाँ ओकर बारेमे सोचि सकै छी। खाली कंटेंट सब भरि दियौ ओकरा बड़का बड़का फोटो, ओ नहि बिकायत, कहियो नहि बिकायत। अहाँके अपन तब्दीली करऽ पड़त, नया जमाना के हिसाब से चलियौ। जेना रोशन जी कहले जमाना बदलै छै, कनि हमरो सबके बदलऽ पड़त। मैथिली बढ़ाबऽ के लेल जरूरी नहि छै कि हम पाछुए रही, वक्त के साथ चली, समय के साथ चली। तऽ हमरा लगैया कि मैथिली के बढ़ऽसँ और एकर हम तऽ बिल्कुल निराश नहि छी, हम बहुत पॉजिटिव छी कि मैथिली पत्रकारिता के भविष्य बहुत उज्जवल छै। सर हम समाप्त के घोषणा करै छी। हाँ समाप्ति। धन्यवाद। ई जे सेशन हमरा पास एकर 2टा प्रोग्राम आरो अछि, एकटा फिल्म ट्रेलर पैसा तऽ हमर 2टा प्रोग्राम है, तऽ ओ हम अपने के 15-20 मिनट लेब, लेकिन लास्ट में जे कंक्लूड हमहूँ करना चाहे छी कि सबसे बड़का हम एतऽ कहै छी ने, गुजरात के पॉपुलेशन बेसी नहीं छै, मिथिला से छोट छै, एतऽ कम से कम 10 लाख अखबार निकलैया, सर्कुलेशन कते छै ने, गुजरात समाचार के सर्कुलेशन कम से कम 10 लाख के लोग खरीदै छै। एकटा कंसेप्ट होइ छै नेशन और स्टेट, दुनू अलग अलग छै। एकटा पॉलिटिकल छै, नेशनलिटी हेबाक छै। हमरा समय मिथिला मे नहि, केकरा कमिटमेंट छै? के आदमी पुनर्जागरण प्रकाश खरीदै छै पैसा से पैसा लगा कऽ? हमसब नहि खरीदऽ चाहै छी। अखबार निकलबाक चाही, मैगजीन निकलबाक चाही, पाइ सबके खींचा से पैसा नहि निकलत, कब केना चलत? एडवर्टीजमेंट भेटत नहि अहाँके। तऽ कमिटमेंट हमरा मे, हमरा तरफ से चाही। हिनका सबके कोनो दोष नहि, ई सब तऽ न्यूज आनि कऽ देता, आर्टिकल आनि कऽ देता, कहानी लिखे वाला कथाकार कहानी देता, छपियो जायत, लेकिन बिकायत नहि तब काज नहि चलत। ओकरा बस नहि कहै छै, ऑक्सीजन लगा कऽ किछु दिन अहाँ जिया सकै छी, ओकर बाद ओकर जे कहले ने कि ओकर मृत्यु हेबे करतै, हेबे करतै, जाधरि कमिटमेंट नहि आयत। बहुत बहुत धन्यवाद।